बाबू गौ बाबू खाली घर में घसियाले रहै छै तऽ कहाँ खुले छै की करब बाबू तोरा तोरा था नहि छै धनतेरस छियै। अच्छा छियै तऽ हमरा था नहि छै, तोरे दरका छौ। कहना रहै छै माय कीन दौ, अखन तऽ घरे में सुतल छै तू। माय पर कते सुरता छै, माय पर दूध खाय पर दै तऽ उ सब दूध खा केहन मोटा गेलै, हम केहन पातर छै। हमहूँ खेबै ने दूध, मोटेबै ने। तऽ की करबै मोटा के? पहलवानी लड़बी? तऽ जेबै ने ओतऽ कुश्ती लड़ै लए। कुश्ती लड़े? ए हँ रे, बाप रे बाप, हम तऽ बड़का जुलूम करै छियै ने रौ। ना, हमरा से सब नहि बुझ, हमरा जल्दी चल माय कीन दिह। रौ, बात तऽ सही। पोरका खिना जे उ ओकर फलां बेटा जे पहलवानी में जे फर्स्ट करने रहे, तोहूँ जे कहैत रही जे हमहूँ बाबू हमरो माहे कीन दिह आ हमहूँ दूध खा के पहलवानी लड़बै। हँ, चलबै ने, हमरा कीन दिह। धनतेरस के दिन कहने रही ने तोरा। हँ, आइए छी। ठीके कहली बाबू रे। चल, अपना आरके जाइ छी माहे कीन ले, दिह। चप्पल लगबै दे। ले, अच्छा ले चल, जाइ छी माहे कीन दिह। आइ तऽ हमहूँ या माहे हमरो चप्पल लगा लै छी। बाबू गौ, माय के दूध खा के गजरबै सोझे आ पटक पटक के मारबै। हँ। चल तऽ। चल से। चल, जल्दी चल। चल। बिना चीज कहबो। हँ, कही। हमरा आइडिया आयल छै। हँ, कही। अपना आर से भैंस किनबै ने, हँ। अपने आर एक से पहिने दूध खा के हँ आ कुश्ती लड़े लए भिड़बै, देखबै के सकै छै बाप बेटा। आ रत तोरी ताहि के के बात बा- छै रे? ताहि के बाद जेबै कुश्ती लड़े लए, बुझली? बिना बाप में लड़बी कुश्ती? पहिने हाई स्कूल के फील्ड में ट्राई करबै। से चलते। ले चल ना, जाइ छियै भैंस किने। ले चल, ठीक है। जल्दी लड़ना तू। ए, लड़ै छियै, कथी लड़बै? हाँ, के के हाँ हाँ, सुन रे, चल। कतऽ जाइ छी? देखै नहि छी रास्ता तोरा टोकैत रहै छी तू, आँय? के छियै? ए, देखै नहि छी अपने गाम के छियै। तोहर नीक गप पूछै जे करा काका के कोइ रौ, देखै नहि छी सुख सुख निकलल छै धनतेरस के दिना। आइ हमरा आर जाइ छियै माय भैंस किनै किनै जाइ लए। छी, भैंस किनै जाइ छह? हँ। रुकल कोना साइकिल लगबे। हाँ, एना कयल कर। रुको ने काका। पागल पागल छै छोड़ा रे। हमरा तऽ सुतरि गेलै काका, है ना आब। हाँ, भैंस किनै जाइ छह तऽ तोरा की मतलब? गाय किनै जाइ छियै? ए, ई के छियौ? अरे तोरी के, हमर बेटा डायमंड छै, डायमंड छियौ। हाँ। भैंस तऽ काका एकटा हमरा भाग में छै। कतऽ छौ? हमरे पार्टनर के भैंस छै। अरे तोरी के, अपना आरके तब तऽ टेंशने दूर छौ रे। अखन कतऽ कतऽ बुआ छै, कतऽ छै बुआ रे, कही ना रे। हे, कोइ अपने गाम में छै। अपने गाम में छै? हाँ। अच्छा, ले चल तऽ। भैंस के खूबी सब दोसर दोसर छै काका। अरे तोरी, वास्तव में दूध लागै छै ने बेसी? हँ, मोटका दूध वाला भैंस लेबै। केहन गप करै छी रे पाव रे? पहिले माहे के खूबी पूछ, कथी बात कथी तऽ हम छै। गप करते छियौ, तू बोलो तऽ बीच में। ए, उ छोड़ दन, खाली दूध खाय में अगाड़ी रहै छै। ठीक है, बताबो। हाँ, अच्छा बोल बोल तऽ माहे के कथी कथी खूबी छै? खूबी कहै छै हमरा। हाँ। भैंस के हाँ। ऑन खेती। अरे बाप रे बाप, की कहै छौ बोल। ओहिने माय लेबै गो बाबू गो। करेंट करी ने लागै छौ। रौ, एहन माहे के कहै छी। सब माहे के अपना एगो चारिटा छै नी। हाँ। ओहि माहे के छह गो छै। बहुते दूध लागतै। नांगे ओकर जानै छै केहन छै? केहन छै? भक्त तोरी, पिट्ठी ले से लए कऽ तऽ धरती तक लगाइ छै। आ रात तोरी के, तते नीक छै माहे? भैंस के सींग तऽ सींग छै हौ काका। केहन छै सिंह? ओना बलब नहि राखै छै घरमे? हाँ। ओहि हिना छै। अच्छा चल तऽ, कोनो माहे चल तऽ देखबै एकटा। चलो ने, हम प्रशंसा है तोरा किने दे चौकरी। ले चल। चलो चलो, हमरा ओहिने माइए हाँ। चाही। ओहिने माहे छै। दामो ताम तऽ था ने कथी छै? सब चीज था भए जेतै, चलो ने। अच्छा। अपने पार्टनर छी। लड़ैत लड़ैत टांग दुखा गेल। कते दूरा छै रे माय? यहाँ भैंस छियै। इएह छै भैंस? हँ, ई भैंस ने देखै छौ। आरो चोरी सँ इएह छियै। तो बाबू माय नहीं जतो तो बुझले। यहाँ पर पार्टनर। तोरा हम घर में रहि देबो। रो, इएह छै महे वाला। केना बा, एना सुना सुना। बोला। केना तऽ माय देखै छियै पूरा लटल बुड़ल जकाँ, ई कहै छै माँ के माय इंटरनेशनल छै। इंटरनेशनल पानिओ पियै छै भाई। आँय? अहाँके बता देने हाथी जे भैंस केहन छै हमर। हँ, यहाँ लाभलकै हमरा आरके। हमर भाई जे छै ने, लोग घर में पियाबै छै पानि हँ। कटोर में, बाल्टीन में। हँ। हमर कोसी में हरदम इंटरनेशनल पानि चलैत रहै छै। हँ। ओहिमे पानि पियै छै हमर भाई। मतलब हमरा आरके पानि तानि नहि पियाबऽ पड़त? नहि, अहाँ अपने पी लै छै? अपने पी जायत, कनि रोज टका देबै ने, अपने पी जायत। वाह, हँ, महक देखै छी खूबी सँ बड़ा एने दूध बढ़िया। कते दै छै? आ दूध कते दै छै यौ, से कहाँ दूध कहलियै? देत 8 लीटर दूध देत भोर के आ 4 लीटर साँझ के। ए, सुनू ने। पहिने 8 जोगा लीटर भेलै दूध ने? 4 लीटर बेटा पियत। हाँ, 4 लीटर अहाँ पियत। बाप रे बाप, भाग तऽ दुनू गोटे के लागले छौ बहुत। नीके छै। तऽ सुनो ने, सब चीज तऽ माया हमरा पसन्द छै, बोलो ने वएह माय छै ने उ। हाँ, सोचलिए देखू आइ धनतेरस के दिन छियै, हमर बेटा भी कहलकै डायमंड, हाँ। कहलकै बाबू चल आइ महाय किनै छियै, आइ तऽ खुशी के दिन छियै, आइ आइ तऽ महाय से किनबै, आइ के दिन मे बढ़िया रहतै कि नहि रहतै यौ, ताहि लए कऽ हमे एकरा ऑफर में देब। एकरा हम हम ऑफर में दे देब। एकर मार्फत से महाय किनै लेलू। सुनू ने। कते दाम छाप राखने छी महाय कहू तऽ? ओना तऽ ऑफर नहि रहते, दाम तऽ बहुत रहे। हाँ, आइ तऽ अहाँके दाम कनि घटा के दै लए पड़त आइ। ऑफर में जे हेतै 20% घटा जायत। 20% दाम कते राखने से बोलू तू। हम दुनू पार्टनर गप करै छी ने। हाँ, गप करै छी, दिल खोलि के दाम बताउ। हाँ, गप करू जल्दी। 4 लाख। 4 लाख नहि सकै पार्टनर। सुनू ने, बोलू। तोरा सुनेबै 4 लाख, बुझलियै ने? हाँ। तऽ कनि मनि तऽ हमरो ओहिमे खाय पड़तै ने। कते खेबै अहाँ? अपना दुनू पार्टनर मिल जेबै ने, 4 लाख अहाँ कहलियै 20% छोड़ि देबै तऽ 4,80,000 यौ कते बात करै छियै तऽ आबू। हाँ, जल्दी जल्दी कर रहो, अपना घरो जेबै के। लिअ, भेल गप? हाँ, भए गेल। कते राखने छी दाम? दिल खोलि कऽ कहू। कहियौ पार्टनर। की कहब? हमही कहि देब तऽ। नहि, भैंस हमर छै, हमरा कहऽ पड़तै ने। कहू ने तऽ। अयौ जल्दी कहू ने, एना किया करै छी? देखियौ, अहाँके कहने रही 20% हम छूट देब। हाँ। ओना तऽ हम 6 लाख हमरा दे देब। अहाँ लेबै ने ऑफर 4 लाख में दे देब। मतलब अपनो दाम महंगे पर राखि देने। सुनू ने यौ। ए, 4 लाख में मारि। ओहने माय के कहै छै 4 लाख के। हाँ। तेहन टका छै तोहर। हाँ। ओहिमे 20% छूटो छै। देखा, नहि तोहर दाम नहि एकर दाम, हमरे टा दाम रहै तऽ हमरे टा दाम। नहि, हम बोला ना। हमर दाम छै। देखा, हमर दाम तू 4 लाख कहै छह, हम 3 लाख से 1 टका कम नहि देबै। देबह? ना तऽ। आँय? तू 4 लाख कहलकै ने, तोरा 20% छूट छौ ने। हाँ। हमरा सुनू ने। 3,80,000 टका दिअ पड़त। मैं अहाँके बात नहि, हमर बात। हाँ। 3.5 का 2 लाख। बाप रे बाप। ए, 3.5 बहुते। 50,000 बेसिए कहै छौ रे, की करबी रे? 4 कहलू ने, ना 4 हाँ। लाख 3.5 का 2 लाख। की करबी बर? ए, 4 लाख में माहे लेबै गप। यौ हमहूँ यहाँ गाम समाज के आदमी छियै, एना के करै छियै? 50,000 टका घटा दियौ ने, की हेतै? 3 लाख कोनो कम भेलै से? कहिया लए जेबै? आइये लए देबै तऽ हमरा देखै छियै तंग उठा देने छै, कहै छै हमरा- आइये साँझ के लाग चल जो माहे। दए दियौ। दूध खेबै एकरा पूरा एकदम मन लागि गेल छै सब। पैसा लिअ चलू। हमहूँ भैंस चरबै चरबै बहुत अथी भए गेलियै। लिअ पैसा लियौ तऽ। लिअ। माय यहाँ छियै ने? हाँ। आ राखा। हाँ। नहियो लगाबै ने साहब। हाँ। इंटरनेशनल भैंस छियै। अपने मने चलि जेतै। अपने मने। खाली ऊपर से चढ़ि जायब, चलि जायत उ। जाउ। लाठी लाबू तऽ लाठी कनि। लाठी केना देब? आरो हाँकऽ पड़तै ने, ओना हाँकि आबै छै, दए देबऽ। सुनू ने यौ, हूँ। माय के खूबी सँ हाँ। ओकरा मार गुंडा नहि देब, हाँ। खाली खोलो बना के देब। अच्छा भेलै ओ, बुझलियै छी हम अपने कहि लेबै, अहाँके नहि सिखबऽ पड़त। चल रे। जाउ। फेर लए के मन हैत तऽ चलि आयब। हेतै। चल भाइ। ले भए गेलै ने माहे लेला। आब चलते अपना आर के दूध के। अच्छा। अपना आर आब दूध खेबै ने गा। हाँ। तब मोटेबै हमे। भैया, तब देखी ने जेबै माय। कुश्ती लड़े। आरो चोरी कर। महिला तो अपना आर के चिन्है छौ बरे। हाँ, भैया, अपने दिस ताकै छौ रे। यहाँ माय। चल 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 यहाँ मने छी। आइ के दिन में धनतेरस के दिन खुशी के दिन छै, ते खुशी में हम अपन बेटा के माय कीन देलियै। देखलियै ने, यदि मन पड़ल यऽ तऽ अहूँ सब आबि कऽ भैंस कीनू। अगर हमरो आरके वीडियो मन पड़ल यऽ तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करू, सब्सक्राइब करै लए नहि भूलब।